अखन हम छी शान्तिनाथ महादेव मंदिर पर। ई झंझार मधुबनी के झंझारपुर में पड़ैया। इएह शान्तिनाथ के कोन में एगो साइड में एगो मूर्तिकार छथि, राजेश मूर्तिकार, जे मूर्ति बनबै छथि। आउ अहाँके आइ हुनकासँ बात कराबै छी आ हुनकर वीडियो देखाबै छी, कते बनेने छथि, की सब तैयारी रहै छै, कते कोन कोन इसकुलके ओ दै छथिन, कते हुनकर बजट छनि, सबटा ई वीडियोमे देखाबै छी। टोटल कते मूर्ति बनेलियै यऽ? अखन तक 15 गो छै बनल। 15 टा बनेलियै एखन तक, जाहिमे से कएटा मूर्तिके बेना अहाँके भेट गेल? 5 गो के। 5 टाके भेट गेल, 10 टाके सेहो भेटबे करत। हँ, एखन तक बनबो करतै एखन। कोन कोन इसकुलके दै छियै अहाँ? स्काईलाइन, तारापीठ। स्काई लाइन, तारापीठ, तारा विद्यापीठ झंझारपुर। झंझारपुर। झंझारपुरसँ बाहरो जाइए मूर्ति? हँ सर, जाइ छै। कतऽ? समिया तरफ। समिया तरफ। तऽ अहाँ देखलियै कि हिनकर मूर्ति सिर्फ झंझारेपुरमे नहि, झंझारपुरसँ बाहरो जाइ छै। आ हमरा सामने इहोमे कए कए आदमी आयल छलथि जे हिनका बेना दऽ कऽ गेलनि हँ। चूँकि हिनकर काम, हिनकर फिनिशिंग, हिनकर मूर्तिके कलाकारी, हिनकर कूट कूटके हिनकामे भरल छनि, जाहिके कारण जे छै से दूर दूरसँ आदमी अबैए, हिनका पास मूर्ति बनाबैए। अखन सरस्वती पूजाके तैयारी चलि रहल छै। अगर आसपास झंझारपुरके आसपासके छी तऽ अहाँ सबसँ निवेदन जे अगर मूर्ति ली तऽ राजेश जीसँ आबिके लऽ के लिअ। बहुत सुन्दर मूर्ति बनाबै छथि, डिजाइन बहुत बढ़िआँ रहै छनि। ई सब मूर्तिके राजेश जी बनेने छथि। देख लियौ, एखन शुरू केलथि हँ बनेनाइ पिछला 10 दिनमे। ई सब सबटा मूर्ति राजेश मूर्तिकार बनबै छथि। पिछला लगभग 5-7 सालसँ ई मूर्ति बना रहल छथि, जाहिमे हम जे देखलहुँ हँ जे हिनकर जतेक भी मूर्ति रहै छनि, सबटाके फिनिशिंग एतेक सुन्दर रहै छै, एतेक सुन्दर रहै छै, जाहिके कारण जे छै से हिनका पास एक भी मूर्ति मतलब बचै नहि छनि लास्टमे। देख लियौ, इएह छथि राजेश मूर्तिकार जी। राजेश जी, कते दिनसँ छियै अहाँ एहिठमा मूर्ति बनबै? 5-7 दिनसँ, 10 दिनसँ। नहि नहि, मतलब ई तऽ 5-7 दिनसँ तऽ एहि साल भेल। एहिसँ पहिले कते दिनसँ बनबै छलियै? 7 साल। 7 सालसँ बनबै छियै? अच्छा अच्छा, तऽ एहिमे ई 7 सालके दरमियानमे अहाँके जे छै से मूर्ति तऽ नहि रहैत हैत लास्टमे? नहि। एकोटा नहि? आइ तक तऽ नहिए रहल। आइ तक नहि रहल। अहाँके हम पहिलेहे बता देने रहौँ जे राजेश जी बहुत मेहनती छथि, जाहिके कारण हिनकर जे छै से एकोटा मूर्ति कोनो साल नहि रहै छनि। इहो साल उम्मीद यऽ जे एकोटा मूर्ति हिनका पास नहि रहतनि, किएकि अखनेसँ जेना स्टार्टिंग केलखिन हन, देखियौ जे मूर्ति सब कारीगरी कते सुन्दर छै, कतेक नक्शा डिजाइन एकर कते सुन्दर देने छथिन। ई मूर्ति सबके देख लियौ। पाछाँमे आओरो दू तीन टा मूर्ति यऽ। बाँकी राजेश जी जाइ छथि पानि आनैके लेल। पानि लऽ कऽ आबै छथि तऽ फेर अहाँके हिनकासँ बात कराबै छी। Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back.